छठिक परनाके भदवा सङ्ग नहायके भदवा आबि जाइए आ बीच बीचमे पाबनि तिहारके जायब आयब ई करैत रहैए। एहि भदवामे हमसभ महिला कहियो नहि आबै छी। अहूँसभ देखैत हेबै बिना पूजा कयने कहाँ केओ खाइ छै। 20% पुरुषो नहि, बाँकी सभ श्रेणीमे अबै छथि। एहि भदवामे धियापुता आ धियापुताके बापो अबै छथि। आगू सुनू लबान दिन भोरे एक गोटा नहा मुठि अनै छथि आ रौद बसात उगि गेलापर एक लोटाके सभ ढारै छथि। तकर बाद 1 जनवरीके भदवा पिकनिक करै लए जाइए। 14 जनवरी तिला संक्रान्तिके 2-3 घण्टा लए भदवा उतरैए। 26 जनवरीके ओएह नहेता जे सब झण्डा तोलन करता आ नरक निवारण शिवरातिके मेला सेहो भदवा देखै लए जाइए। आ सरस्वती पूजाके दिन पूजा लाथे सब नहाइए आ भदवा जाइ लए सेहो दिन ताकल जाइए। होली रङ्ग अबीरक सङ्गे भदवा सासुर चलि जाइए आ बीचमे एक दिन छोड़ि छाड़ि कऽ लगभग लगभग सब नहाइए, लगभग लगभग सब नहाइए। जय सियाराम, जय मिथिला धाम।